आइए आइए आइए, लीजिए नारियल, छहाड़ा, किशमिश, बादाम, तिलौरी, फुलौरी, चिलौरी। आइए आइए, अहाँ के गांव में आबि गेल, आबि गेल चरौरी वाला। अरे बादाम लिया, अरे चिनिया बादाम लिया, किशमिश, छहाड़ा। आइए आइए, अरे हर एक माल लिया। बच्चा के लिए बैट बॉल लिया, बैठ जाओ। छलनी छै, जग छै, चालन छै, सब किछु छै। जे छलनी छै ओ जारबस छै। आइए आइए आइए, आहा, आबि गेलै, आबि गेलै अहाँके गाँवमे। यौ मालिक। आहा। खाली चाय पियाउ ने यौ, एक भोर से घुमा रहल छी, खाली घुमा रहल छी। हौ बुढ़बा के नहि तऽ चलना या रौ, अखन एको रुपैआ के बोनियो नहि भेलै आ तू चाइए पे पानी पर लागल छै। अरे बोनी नहि भेलै तऽ की भेलै? अरे चल। चाय चल। पानी से गेलियो यौ। आइए आइए आइए, मंगरेल सितावड़ी लीजिए, आए चरौड़ी लीजिए, फुलौड़ी लीजिए, तिलौड़ी लीजिए। आइए आए, मौगी के लगावे वाला चुट्टा चाप लीजिए। आए आइए, पचफोरना लीजिए, पचफोरना लीजिए, फोफी लीजिए। आए रंगा बिरंग के फोफी सब है, चरौड़ी, फुलौड़ी, तिलौड़ी सब है। आइए आइए हमारे साइकिल के पास आइए, रंग बिरंग के मंगरेल सितावड़ी संग। आइए, रुकिए। क्या बात है, बोलिए बोलिए। कितना कितना? अरे वाह, लो। बड़ सुंदर सामान सब है यौ। मग्गा लेना है? अरे इस मग्गा से जा सकता है ई आपको मग्गा ससुर केतना जी है? झाड़ा फिरने के केते लिए। के दै छियै मग्गा? अरे 20 रुपया दाम है आपके। ये ससुर इसमें पानी भर लेगा, जाएगा झाड़ा फिरने के लिए, गाछी सैयो जा सकता है। ई सब आइए। केते के दै छियै यौ? अरे कौन सा चीज लेना है? नारियल, नारियल, छुहारा छहोरा सब? लेना है? केते के दाम यऽ? अरे 20 रुपया दाम है, 20 रुपया। यौ मंगरेल सीतामढ़ी जुगल लेना गुल है? करै छी अहाँ। हरेक माल 20 रुपया छै, हरेक माल 20 रुपया। लिया जल्दी, लिया जल्दी, लिया। रुपया के कोई पूछे आइए। नहीं। पास्ता लेना है? लेना है, लीजिए। ई केते के पैकेट यऽ? अरे 20 रुपया। मेरा नाम है चूनालाल, दाम है इसका 20 रुपया। आइए। झूना लाल है, आइए। झूना लाल है तऽ हमरा ओइसे की लेना देना यऽ? ए, अबे जा जाओ, अबे जा जाओ, ले जाओ, लिया हरेक माल आगल आगल। आइए, चूनालाल नाम है, 20 रुपया दाम है। आइए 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 हमारे साइकिल के पास, चूनालाल, हर एक आइए माल जी, तऽ साइकिल के दाम पास। नहि कम करबै? अरे क्या चीज लेना है इसमें? पाँच दाम 5 रुपया में दियौ ने। ओहो। 5 रुपया में ई दे दियौ, 5 देखिए, रुपया में ई दे देखिए, दियौ, 5 पैकिंग। रुपया में ई दे दियौ, 5 रुपया में ई दे दियौ, 5 रुपया में ई दे दियौ। वजन के साथ है, वजन के साथ है। अब मेरा भाव बाबा, भाव ठीक है, समझे कि नहीं? अहाँके भाव नहि ठीक यऽ, अहाँ गल्ला हमरा काटै छी। ए मैडम जी, एक दाम है, फिक्स दाम 20 अरे रुपया। देखिए, इसमें वजन किया हुआ है, इसमें हम कम भाव नहीं कर सकते हैं, समझे कि नहीं? अरे भाव एक के रेट रखे हैं, चूल्हा नाम है, 20 रुपया दाम है। कम दाम कहबै ने तऽ सब में से दूगो दूगो पैकेट ले लेब हम। अरे लेना है? ई बी सी डी वाला चरौरी लेना है? आइए, देखिए, एक पर एक डिजाइन के है। अरे छाड़ा है आपके पास? नन्ना सा मुन्ना सा छाड़ा बच्चा यहाँ के पास। ई बैट बॉल कते के है? अरे ये भी देते हैं 20 रुपया, हर एक माल, हर एक माल। ये देखिए, बर्तन मांजने वाला झाग है। आ ई झांग लेना है? छन्नी? अरे छलनी है 50 रुपया, समझे कि नहीं? करछुल है 50 रुपया। आपको लेना है? 40 रुपया में दै है तऽ अहाँ कहै छै 50 या रुपया। देखिए देखिए, जैसे आप बियाह किए होगे तो आप बियाह में मेहंदी पूरा हाथ लगाए होगे तऽ हम कि बियाह नहि करै छी तऽ कुमारे छी की? नहीं, हम कहे हैं। जरल सन के। अरे कहाँ कहते हैं कुमारे हैं? मांग आपको वैसा ही देखा रहा है, फूटा हुआ आए। यौ, हम हमर एते थोड़े मांग किया फूटल रहत? हमर घर वाला मांग सन। अरे लीजिए लीजिए, अरे साबुदाना लेना है? साबुन रख दीजिए। फूटल है। ए आइए। मैडम जी, लेना है कि नहीं स्टील लेना वाला है? लीजिए। ओ चाल मालिक, लीजिए, प्लास्टिक वाला। मालिक। चाल, हाँ, क्या बात है रे? केकरा फेरा में पड़ल छी? नहीं लेते दै छै, घुरि रहल एक बार। अरे पसंद करने दो ना, कस्टमर है, पसंद करने दो। एक जुग किशमिश, से घूम छौड़ा रहल सब है। लेना है? लीजिए। जेकरा लै के रहे तुरंत लऽ ले है। अरे लेता है, लेता है, सब लेगा। कखुन लेते? चलू आगे बढ़ै छी। ए, आइए आइए। चलू आगे चलै छी। ए बहन जी, क्या पर्स लेना बड्ड है? नीक यऽ। पर्स लेना है? बड नीक लगैया। अरे तो लीजिए ना, ये भी 10 रुपया दाम है इसमें। और क्या लेना है बोलिए। कहली हाँ हाँ। सामान सब तऽ बड नीक यऽ। ए, दिखा अरे नीक रखे हैं तब ये नीक है। आइए आइए हमारे साइकिल के पास आइए, हर एक माल काजू किशमिश लीजिए। आइए, लीजिए लीजिए लीजिए, आइए आइए आइए। ए ओ भाई की खोसला? कहाँ कुछ की यौ? खोसला तू? आइ देखू छ। फिर ए। देख, फिर अनार बाजा नहीं कर, पहले बता की खोसला। नहीं कुछ जान में की यौ। खोसला? कहाँ कुछ खोसली? ए चला रे। हाँ सरकार। तोरा साइकिल कालियो देखेला कि तू आ कालियो चको ना होला चारू कता। हां या त म गए ए गए जेना बुझाइ देख लेलकै। गए मगी ए एने एने हम घर जाइ छी, हम नहीं लेब कुछो सामान। घर यो मालिक। हाँ। पकड़ू ओकरा। की भेलो? हैया पकड़। दूगो के आबा है मेरा। गए पकड़ू। ये देखियो, दूगो एमे का गायब है मेहंदी। है, अहाँ पगला तगला गेली कि सनै गे, गेली हम? ए, जान, मारब गे, तेहन की हम सैया चमेटा। दाही, चलो। गे भैया पैसा खौकी। पैसा ला। एने काम कर छा अखन के हम तोरा खोल के देखेलियो तो पूरा पैकिंग छै। है, हम नहीं लेलियो, बेच लेलियो हम अहाँ। कहाँ जाइ छी? मारत मारत हम या देखी। बोला गाँव घर के लोग के। देखी देखी देखियो मालिक, गे देखियो। गे ढाव में चोरा के राखे छै, ढाव में। निकालू ओकरा, हाँ, ओकरा निकालू। निकाल। निकालू। निकाल। आर कथी सब चोरेलियै? आब कुछो नहीं चोरेले छी। मालिक हम देखै छी सामान देखा सब, रुकू। देखाओ। आब कुछो नहीं या। फिर देख हम हम अखन के हम पूरा दे हम चेक इन करे लगबो तुरंत। है। बेइज्जती कर देबो, पूरा नुआ खोल देबो हम। मर्दाना के झोर छी। गे तू मौगी छा के मौगी के झोर छा? हां इहा काम कर छा चोरनी वाला, गे इहा काम कर छा। मालिक। नेम झानी सैया डाही नहीं गे। मालिक एकरा पकड़ के आगे, राखू। तू यहाँ गाँव घर के बता। लोग के आबै छी बोलाइ नहीं। तोरा कथी ले ला लिया ये? ये कथी ले ला लिया? यौ ई सामान सब लेबे ला आयल छलियै हैं। बुझिए तऽ भेल पसंद? पसंद तऽ भेलै। हाँ। है ये कौन लगेगा मौगी? कौन लगेगा आपको? हाँ? ये मौगी कौन है? पुतहु लगेगा। पुतहु है? हाँ। तो पुतहु है तो पुतहु के यही छिचा बिचा सिखाते हैं। कथी छिचा बिचा? चोरी करने के लिए। चोरी चोरी थोड़ी करता करता नहीं है तो कैसे कैसे चोरी करता? यहाँ पे हमारा मेहंदी चोरा लिया था, पूछिए हमारे चेला से, हम झूठ बोलते हैं। सही में चोरी लिए। और सामान चुराया होगा बाबूजी पैसा कह दीजिए दे देने। मोन तो हो जावे के छछा दुबई के या धंधा करे लागे छी। और चुराया होगा, और चुराया होगा मुगी, कह दीजिए दे दे देने के लिए अपना शर्ट। सबसे बेइज्जती करे ला आज जाइए, बेइज्जती करे ले। अब नहीं कुछ चोरी। देखिए देखिए निकालिए उसके तौर। ए देख हम लीजिए, अखन खतरा है। बेनंगन आप कर इसको देंगे। हाथ क्या लगाइए? है हमको न करता है। है। क्या कहते हम लोग देखिए क्या- हाँ। खोजने घुरे। सीधा फंसा देंगे। क्या फंसाइएगा? हाँ? महिला का हाथ लग रहा है, चल बुढ़िया है। बाजे बाबूजी आप तो बचवाए बस निकल जाइए। ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए तो तेरा कर देंगे खंडे बाल में। उल्टा ले छोड़ देखिए हाँ। सीना आपको जोड़। ऐसे पहले रगड़ देंगे, चलाइयो नहीं देंगे रोड पर। ए, हमरा कौन रोकने वाला है? वो आपका दादा कौन का रोकने वाला है? है? आपका दादा का रोड दादा का है। रोड है, हाँ। नाना का तू रोड तो है। बाप का लिखा है। खाही चला आपको। हैं? बाबू का है रोड ये पूरा। हाँ? तो नहीं चलने दीजिएगा। गाँव में बात करता कहीं है। नहीं गाँव में दीजिएगा। बस आपका दादा लिखाया है क्या? चले यार, अरे चोरनी चुरा मौगी। लिया सामान। काहे हम झगड़ा चले, हम लगा बच दी? हम सामान दो, हम आराम से हम सामान दो, सामान दो। बटुआ में केना नाच कह करै छी दीजिए। यौ? सामान देगी कि नहीं देगी तू? कहिए मालिक। कहिए पुतोह के कह के मालिक देने फोन के लिए लगाओ। सामान। पुलिस के फोन लगाओ, पुलिस के फोन लगाओ, ठीक था। पुलिस के फोन नहीं लगाओ। तो मुआ। ओइ से पहले लाओ हम पुलिस के इसको फोन फंसा लगाबै है, हमरा पकड़ के ले जात हमरा जिगर भऽ जात। साड़ी सब हटा लेगा, फंसा देगा। ए, फंसाओ। देखिए ना। देखिए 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 बेटुल्ला, देखिए इहे चोरी धंधा करै छी। पुलिस इहे के करै छी। पुलिस के नाम लिए तो चलो तो हम डरे कोई उठा नहीं के छलै। दिया। और चलाया है बगी, और चलाया है तू। नहीं राम बाप रे एक दिन बाप। चोरी करै छलै तऽ कहियो नहि पकड़ाइ छलियै। ई मनसा हमरा केना देख लेलक? बुझिए तो चोरी धंधा करैये। ऐसा कौन छिचा बिछा नैरा में चुराते थे तो क्या हो गया? ससुरों में चोरी चुराइएगा सामान सब। हैं? कोई फेरी वाला आएगा तो उसको चुरा लीजिएगा सामान। यही काम करते हो। हमरा से गला गलती काट अगर आपको गांव में आए हैं तो आपको कुछ नहीं अब हमरा करेंगे। माफ अगर हाथ बढ़ जा रहा आप चुराइएगा, अगर पकड़ लेगा तो क्या करेगा? दे दिया ना सामान। क्या करेगा? बेइज्जती कर देगा कि नहीं? हाँ, बेइज्जती तऽ करबे करतै। सामान दे दिया ने। फट फेर भाग भाग भाग। बोलिए नहीं ज्यादा, सोचे ना कर देंगे मुड़ी को। आब सामान एहन दे ज्यादा न बोलिए। पुलिस के के नाम नहीं। ये चोरी के धंधा सिखाते बाकी हैं करने आप। लगे। हमको तो चोरी कर देखिए। ये कौन चुराया था? हम चोराए कौन दिमाग है से नहीं कही। मालिक समझाइए अपना पुतों के, समझाइए। अच्छा मालिक, गलती हो चलू गया, जो आगे। हो गया से गलती हो गया। हम हैं तो इसलिए छोड़ दिए हैं। तो बोलिएगा नहीं, कतो कतो बोलिएगा नहीं। अरे हम कहाँ का तो बोलेंगे? हाँ, कतो नहीं बाबूजी, वोट करिएगा। चलथिन। हम आए ते छोड़े दिए, ठीक है। नहीं तो चलिए। दूसरा को आता इतने खा क्या नहीं कर देते। चलू मालिक चलू। बुझिए तो कैसन कैसा कैसन कैसा है? आदमी सब है, हैं? चलू। जो चोरी का धंधा करने लगता है, कर कोई व्यापारी आता है अपना बेचने के लिए तो। पहली बार मिल गया छल मालिक, समझ गेली ना? आई के बाद सचेत रहब अपना आर। है यही गाँव ये पे नहीं करेंगे, चोरवा गाँव है। ठीक है, कहै छी गाँव ये पे मालिक। नहीं करेंगे, दूसरे गाँव में बेचेंगे। हाँ, नहीं आबे के अपना आर के। आए सब कहियो तो सब्सक्राइबर बाबू, हैं? एहन कोन छिचा बिचा यो, एहन कोन छिचा बिचा यो? लेडीज छी, लेडीज भऽ कऽ जे चोरी वाला धंधा करबै, कते शरम वाला बात यऽ, हैं? कते शरम वाला बात भेलै। आब अहें सब कहियो, कोइ जे व्यापारी एतै अपना गाँव घरमे बेचै लए कुछो, तऽ ओकर की चोरा लेबै सामान? ओकर चोरा लेबै यौ? एना नहि करियौ। कोइ गरीब आदमी आबै छै अपन सामान बेचै लए गाँव घरमे, आँय, तऽ ओकर सामान नहि चोरैयौ। अगर अहाँ जे चोराइए लेबै तऽ ओहि बेचाराके की पोसेतै? एक तऽ 2 रुपैआ आमदनी होइ हइ ई सब बेचलासँ, आँय, आ तब जे चोरा लेबै तऽ ई ठीक बात भेल? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे धन्धा ई मौगी केलक हन, ओ धन्धा अहाँ सब कखनो नहि करब। कोइ फेरीवला आबय तऽ ओकर सामान नहि चोराबी, ओकर सामान नहि चोराबी, ओकरा नीक जकाँ बेचै दियौ। अहाँके पाइ यऽ तऽ लिअ, नहि पाइ यऽ तऽ नहि लिअ, लेकिन चोरीके धन्धा नहि करू।